हाँ हेलो। गोर लगै छियै मौसा। ओ ढोरबा रे। हाँ हाँ। अरे बाप रे बा, की बात? कहलियै कि नवका जे घर बनेलियै हन। हाँ। जमीन लऽ के नहि बनेलियै हन अथी मे। अच्छा अच्छा हाँ। गाछी तरफ जे है। हम्म। हाँ हाँ हाँ, तऽ वएह घर के आइ घरवास है। अच्छा। तऽ आबऽ ने सब आदमी। ये ना सुनू ना, हे मौसियो के, मौसी के बस बौआ कहै के, छै सब आदमी के। अरे तऽ तू खाली फोन केला, मनसुखा नहि केलक तोहर भैयारी? मनसुखा ओकरा अपना मन में न करतै, ओ ओकरा हम ओ सब नहि जनै छियै बात, हमरा से बाजा भूकी नहीं है ओकरा। अरे तऽ दुनू भाय मिल कऽ घर बनेलही, दूगो कोठली, आ घरवास अकेले करबही तू? ए की कहै छ, घर दुआर तऽ दुनू आदमी सम्मिलिते बना लेलियै, लेकिन जब हिस्सा मंगलियै ना दुनू लड़ाई कऽ के दुनू स्याबो, बुझलक कि नहि बुझलक? तहिया से बोल चाली नहि भऽ रहलै हन, ओ अलग रहै हम सब अलग रहै छी। ओकर तऽ हम बात चाहै छोड़ू, छी कौआ अपना आबै। हिस्सा के जे घरवास आइ कऽ ली। ओ यानी अपना हिस्सा के घर के घरवास करबही? हाँ हाँ। हमरा अच्छा, लोक अच्छा। मतलब नहि है। ताहि दुआरे जे है मौसियो के लऽ लिहक आ सब आदमी आबऽ ना। अच्छा लेट सेट एबो, लेकिन साँझ में एबो एबो एबो। ठीक है ठीक। ठीक। ठीक है। रख। की कहलक? कहलियै सब गोरे के आबे ला। अच्छा भना कहि देली। आइए बाजा वाला अखन तक नहीं एलै हन। आय आ पंडियो जी कहने रहे सबेर सकाल आयब, आ से उ चिट्ठा कहाँ लिखलकै पूजा पाठ के? आय तऽ आब कखनी सामान लाबैयौ? कहलियै चिट्ठा लिख देते, साँझ पड़ते सब सामान हम जे ला कऽ धऽ दितियै। हम नहा सोना के आ बैठल से छी। पंडित जी अखन तक नहीं एलै हन। कहलियै सामान लाबि दे तऽ बनेबो करते ताले। अहाँ तऽ अभी तक निपिये पोते में लागल छी, आरो काम काज है कि नहीं? एतने दूर निप लै छी आरो ने भऽ गेल है। नहायब सोनायब कपड़ा लत्ता पेरब नवका नुमकी, आ कि अहाँ निपे पोते में 4 घंटा लगै छी? धरफड़ में करू ना। ए मौसा मौसी सब जे एतै हाँ। तकरा खान पान के व्यवस्था केने छियै ना? सब व्यवस्था छै, अहाँके नहि कहऽ पड़त। कथी? ये, कथी व्यवस्था? दही चूड़ा है घर में, आ तरकारी बना दै छियै, तऽ कैले चिंता करै छियै? दही है ना? हाँ, अच्छा है ठीक दही। है, दिक्कत नहीं होय के चाही। होतै। जे आदमी के बजेलियै हन कर कुट मारे के। कते जे छै से रौद छलै। बाप रे, हालत खराब हो गेल हमरा। आब नीक छै जे एहिठमा सौंसे आब मुर्गा मुर्गी पालबै। हाँ, आब आ ये जब माँ अथी ये बड़ा होतै ना, हाँ। तऽ एकरा बेच के दुनू गोरा बढ़िया तरीका से देखियौ। बिजनेस करब। यौ कते नीक देख छै लियौ सब यौ। सास केना एकरा सबके। देखियौ सब क्या क्या करि रहल छै ना। हाँ, कते सुंदर रे देखियौ। मनसुखा। की बोला हो? ई तू कथी कऽ लेली हन? कथी कऽ लेलियै हन? मुर्गा मुर्गी लेलियै हम खरीद के। बाप रे बाप। पाले रहे हम। कथी रे करै आदमी छियै? छै के तू जानवर छै? आय? तोरा कहै के की मतलब हौ? हैं? कहै की मतलब है? हाँ। आइ जे हमरा पूजा पाठ घरवास कऽ रहली हन, आ तू जखन मुर्गा मुर्गी उठा के लऽ एलहन घर में, तऽ तोरा की करना हो? एक की तू करना ना करे छै? छह, हमरा से अपना- ओइसे मतलब अपना नहि। हिस्सा में से घरवास करथिन, पूजा करथिन, कुछो करथिन, ओइसे हमरा कोन मतलब? एतऽ से हमर हिस्सा छै, एहिमे हम मुर्गा पालबै, तऽ हमरा कुछो जे मन पालऽ। हेतै से करबै। आइ तऽ यै, कते पालब? आइ यै, अहाँ के गोटी विचार नाम के जो घर बनलै ये केठी ना, जब घरवास होइ छै तऽ ओहि घर में मुर्गा मुर्गी बसतै। हमरा नहि एखन जरूरी है, हम हमरा दुनिया जहिया अपना मन घर में कुछो तहिया पोसू। मन हैत तहिया हम घरवास करब। अहाँ अपना हिस्सा में घरवास करू। ए, मुर्गा बनलै तऽ ठीक। हिस्सा वाली, हिस्सा वाली है। आइ तऽ ई कोन जरनी आइ छी, आइ? जब हम घरवास करै छियै तऽ घर में मुर्गा मुर्गी लाबि कऽ धऽ देलकै। अच्छा, जा, जा। अपना जे जाओ, छै- हम अपना घर में कुछो करब, अहाँ से मतलब। जल्दी से मुर्गा मुर्गी एतऽ से उठा के फेंक। लऽ जाउ। कथी ला फेंकिए? कथी ला हो, हैं? कथी? अपना सुखे लेली हन, तोरा सुखे नहीं। जे तू मन- घरवास कर चल जा अपना घर में करऽ गन। कल्ला जे जाउ, मन से बना करबी, खाइ तू छी। हाँ, हाँ, करबै हो, करबै। हम कहै छियै ने, लऽ जाउ, लऽ जाउ। जाउ थोड़े जे छै से दाना लऽ आबू सुधा से, समझलियै? सुधा हाँ। वाला दाना मुर्गी ले। हाँ। आ ओहिके बाद जे छै से अथी दूटा अथी दिना डिब्बा पानि देख दिअ लियौ, पियै लए। घर में लीला बेटी देख अपने लियौ। पैदा लऽ करऽ जाउ से कहि देलियै बस। तऽ उठा के लऽ जा। नहीं, हम हमरा हटाओ। बहुत खराब बात नहीं बोलै हटतै, छै। नहीं हटतै। एको दिन शर्म भेलै? रहतै घरे कथी में। से? ई मुर्गा मुर्गी घर में हाँ? हाँ, आइ घर के रहतै। घरवास करवा रहल छी, पंडित जी आ रहल हन, मंत्र उच्चारण घर में होतै, ई मुर्गा मुर्गी हमरा कोन जरूरी देख है? लियौ। देखै छी, अच्छा, देखै छी। समझा ले बहुते। कथी समझालियै? कथी समझालियै? कथी समझालियै? रे सामान हम फेंक दे, हाँ? हाथ पकड़ के हम लाश तोड़ गिर देबै। जेतौ, एतऽ लाश गिर तू जेतौ। हमर मुर्गा के किया फेंकलक हटा के? हैं? किया फेंकलक? फेंकता तोरा नहीं। घरे मुर्गा मुर्गी नहीं पोसे देबौ। हम ऐसे पोसबै। देवता पितर भाग जाए घर से। हमरा नहीं लेना देना दस देवता हजार पितर के से। हमर पूंजी छै, 10,000 एखन हमरा पूंजी में लगलै हन, देखो ते मुर्गा हाँ। में आय, आ तब जाके जे छै समय हन मुर्गे के पालै लए। अहाँ के कुछ बुझाई है? आ कथी बुझाइ? तऽ कथी दू दिन मुर्गा झाड़े कहाँ जाओ अपना घर में। मुर्गा मुर्गी एतऽ नहि हम पाले देब। देख पूजा, लियौ, देख हम लियौ, पालबे करबै। देख लियौ। हम पालबे करबै, जा। देख हाँ, फटा ला ना। ला ना, हमहूँ फटा लेबै, ला। फटा लेबै। आबऽ ना, आबऽ। हाँ, ये माय ज्यादा छै साथी बोल। निकाल। देख लियौ। तू की जाइ छै? गए छहक, फाड़ देब, नकबासा चेंज कऽ देब हम। नकबासा चेंज कऽ देब हम। जब जब काम छै तऽ अपना हिस्सा में जाकर जे मन से करथिन। समझदारी नाम के चीज नहि। समझदारी हमरा नहि छै, हमरा तऽ बड़ा बाप आबे नहि छै समझ समझदारी। समझाबे बाबा यार। तोरा बुझे के चाहिए, एते रुपया लागत लगा के हम मकान बनेली हन। आँय? नहीं, हमर पैसा नहीं खर्चा भेलै हन। हां त पैसा जे कथी खर्चा भेल हाय, कनी बुझबा चाही ने। पैसा जे लगा के मकान बनलै हँ तऽ हम कोनो कथी करै छियै? मुर्गिए मुर्गा नहि पालै छियै? हाँ? आरो किछु नहि अहाँके कहै है। आँय, ई मुर्गा मुर्गी घर में हमरा देवता पितर है। आइ हम घरवास कऽ रहल छी, आ यहाँ वएह दिने मुर्गी उठा के लेलहुँ। तऽ ओहि घर में नहि तू करै छियै। अपना घर में अपना घरवास हिस्सा करे छ तऽ अपना घर में ये करे, हमरा बात घर के कहत मतलब तू नहीं सब, रखो। घर में जो चल जेतै चलते फिरते आ कुछो छुई देतै तऽ हम कथी करबै से कहतै। नहि जा देबै, एतऽ से हम टाट लगा देबै। समाज लोक आयल रहै, मुखिया जी आयल रहै, सब मिल के ने बंटवारा भेल रहै। तब जइया। ई घर एन्ने से आंगुर गिरलै रहै तऽ एन्ने से अहाँके हे भेल, तऽ एन्ने सब से कुछ हमर करू, लेकिन मुर्गा मुर्गी घर में नहीं रखू। आज पूजा के दिन है, आज जे चल जेतै काल्हि हाँ। तऽ तू लगेबह टाट ए, पर। आहा, बाटल भाई पड़ोसिया दाखिल। ई आब जे छै से हमने ओते अथी रखबै, हम टाट लगा देबै, लेकिन हम पालबै तऽ पालबै मुर्गा मुर्गी। मुर्गा हाँ। मुर्गी अगर पाले के बढ़े के है तो ई घर से दूरी में पालू, बाड़ी में ल जाओ, नहीं तो गाछी में ल जाओ। बाड़ी कत्तो है? बाड़ी हमरा कत्तो है? लिखायल है बाड़ी, लिखायल है। हाँ, हे? देलका ये छौ लिखायल नहि छै। हे, ओ बाड़ी के से कागज के कहलखिन हन जे बाबूजी से ठकि कऽ आ रखने छथिन, हमरा तऽ ओहिमे सब हिस्सा तऽ नहि अपना देलखिन। हथिया लेला है, जे पाँच धूर सब से हथिया लेला। जब पाई हम देलियै तऽ लिखेबैया। हाँ, सब बड़के भाई के हिस्सा रहै छै, छोटका भाई जे छै से चलि तऽ उड़ि कऽ ये, हवा में उड़ ये के ना चल सुनो, हवा में। हम कथी कहै छी, की ई सब बात? ना हर हर खटखटाए के दिन में, पूजा के दिन में ई सब करे ले जान लकैया तऽ मुखिया जी के बोला के चार गोरे के बोला के थुका दियौ। हाँ। तब नीक ठीके कहै छी। थूक फेंकते तऽ निकलत। अखने मुखिया जी के मुखिया बोला। आबोक या सरपंच आबोक या कोई भी आबे, प्रतिनिधि आबोक, हम नहीं माने वाला छी। माने वाला नहीं कहे, ए मान तो तोर बाप रे, मान तो तोर बाप। ए अच्छा कर बात, तोहर बाप नहीं छ, तोहर बाप ना है। एके गो बाप में दू गो बाप बना लिअ। जना ई दूसरा के पैदाइश है। हेलो। हाँ, हेलो। नमस्कार मुखिया जी। नमस्कार नमस्कार। की बात? कहली के सरकार छी? करी हमरा घर पर जे है झंझमन भैयारी में भर रहले हन, कना आबिते आबितियै ना। के बजै छी पहिले कहू ना। ढोरहापुर से ढोरवा बाजि रहल छी। ओ ढोरबा तू छ रौ? हाँ हाँ हाँ। की बात रौ, किया फोन केले? कनी आबू ना सरकार, झगड़ा भऽ रहले हन भाई में, बुझलियै? कनी समझा बुझा दियौ, बात नहि बुझैया हमर छोटका भाई। ठीक छौ, हम आबि रहल छौ। शंकर चौरा रे मारि कर दू गो छौरा रे। मारि चल छौरा सब, मारि चल। आ लोक सब के मेला जा। है, गोर लगै छनि मुखिया जी, इएह कहथिन जे जब बात मुखिया देलखिन जी, तऽ किया अहाँ नहि के हम करै गोर छै? लगै छी। हाँ? गोर लगै छी मुखिया जी। दुनू भोट। ए, गोर लागल है हमरा गोर। हाँ। नहीं तऽ मारि पैर केला। लागू अहाँके। मारि कले पहिले कपार फोड़ै। हम नहि मारि करै छियै, हमर भैंसुर करि रहल छै आ हमर दियादनी। हाँ हाँ। ए, सिंह अहाँ बढ़ल छै, सिंह। सतबरता सतबरती छी। लड़ाइ हाँ, है। छियै ने सतबरता सतबरती। है ढोरबा। लहंगा छियै। बात बड़का बढ़ जेतौ। मुखिया तू हमरा चाचा। क्या बजले रे? बेइज्जती करबा रहल छा तो। नहीं चाचा। बेइज्जती की करबै सरकार, अपने जे कहबै सएह हम करबै। दुनू प्राणी एहि बेर वोट हम ही देली हन। नहीं, एहि दुनू हम प्राणी नहीं देली देलियै हन। हन ना, हम नहीं देलियै, धूप में लाइन में खड़ा होकर दुनू प्राणी देलियै हन। अच्छा, ई हाँ। कहथिन, मुखिया जी, हिनकर जे छै से पंखा छाप रहन आ 4 नंबर रहन कि नहि? हाँ हाँ, चारि हम नंबर देलियै, छै। हिनका से पुछियौ। ओ हमरा करै सिख छै? बरस छाप बदल के बरस छाप पड़ी। हाँ, हम ने बरस छाप ए बरस छाप ककरो दिही, लेकिन तऽ जीत गेलियो ना एहि पंचायत में। हाँ। आ हमरा कई कारण बजेला बात बात। आओ बैठ, आओ बैठ, बैठ, हाँ। बैठ। बात। देखू मुखिया जी। कुर्सी दियौ ना मुखिया जी के। कते हाँ हाँ, दै है दै है। कते छोड़ू ना खाए हमरा सबके, छोड़ू ना। हम घर के बड़का बेटा भेलियै, बुझलियै कि नहि बुझलियै? हम्म। सबसे अधिक रुपया हमरा एहि घर में खर्चा भेल। है नहीं यार, ददलक माटि बैठे जा। बुझली कि अभी नहि कुर्सी बुझली? नहीं खरीदलियै हन मुखिया जी, पैसा नहीं हाँ, हमरा बाज बाज पास। बाज हाँ, बाज आगे। किने ले पैसा है मुर्गा। घर के बड़का बेटा छियै, सबसे अधिक रुपया हमरे खर्चा भेल। हाँ। आइ नहि जुआन भेलै हन, बियाह केलकै हन। हम्म। से तऽ सही बात कहै छै, सही बात कहै छै। आ ओहि जहिया से बल्टुन भैया मरलै हन हाँ हाँ, तहिया से तऽ तोरे कारोबार छलौ। वे तोरे अच्छा, कारोबार। ई की कहै छथिन? आ हमरा जे नैहरा से जे देलकै हमर बाय बाप ओते तिलक ले, जान से कनिया। हमर ससुर नहि रहै तऽ फेर हम शांत कैसे रहू लेबै? पहिले एक पार्टी का बात अपना के लेलकै तिलक अपना के अच्छा छोहर मोहर के लगे छोहर हमरा तो पतो नहीं लगत रहे कते पैसा आयल हमरा ससुराल मुंह दूर ए, देखियौ चुप रह, मुखिया चुप। के बहुत चिक्खा के देखियौ ए, बहुत भैंसुर के के पता तऽ वही बस, बात है, चुप रह। अच्छा, बहुत चिका के अपन अच्छा देखै छियै मुखिया जी कन्या। साला के हम कपार फोड़ देबै हमरा मुँह के बहुत चिका बात कपार फोड़ देबै हम शरम विचार नहि होइ ए, ए, छै ए, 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 धूप गुड़ देखाबो छै धूप छुओ शर्मा के शरम नहि भऽ रहल छै मोचा के पचका हम देबै अच्छा मुखिया। भैंसुर के लाज लिहाज नहि करबै बता भगला तू दुनू सब बता भगला कपार फोरम फोड़ा करबी खून बहतै केस आबि जेतै भस सुनथिन मुखिया जी आइ थाना पुलिस एतै तोरा सबके पकड़ के लऽ जेतौ जेल बंद कऽ देतौ सुनथिन ना भैंसुर से की पूछै छै हम कहै छियनि से चाहै छै तू सब अब केना की होतै से अपने हम फैसला कहै छियनि मुखिया जी फैसला बैठथिन करियौ। चैनसँ। देखथिन हिस्सा जे बाँटि कऽ दऽ देलखिन कहलखिन एने से छोटकी अहाँके भेल हाँ। ओने से बड़का के भेलै हँ से तऽ हम आयल छलहुँ तऽ ओहि कहि दिना कऽ बाँटि के देलखिन गेल छलहुँ हँ तऽ ई अपना अमीन हिस्सा लोग के पूजा बंटवारा पाठ- भेल छलै अमीन लोग के ना अरे शांत रह। अमीन के पैसा हमहूँ देले छल उहो देलके छल सुनथिन बात ने बराबर भेल तू गार्जियन छी के तौर पर गार्जियन हो पहिले ई बता गार्जियन हम दुनू गोरा छियै दुनू गोरा घर चलबै तू छियै गोरा नहि बाज एक गोरा कोई बारी अरे नहीं। ओ मुखिया जी तऽ की कहलियै ए मुखिया सुन जी सुनो सुनो ई बाजा नहि देतै एको बेर हमरा। कब रहू के तरसा जो मुंह लग पाए है ना मुंह ए, नहीं ठरबा। माइन मेटर पर आबियौ झगड़ा कथी लऽ कऽ भेलै से झगड़ा भेलै बात कथी के लऽ भी कऽ? तब ना घर जे बनेलियै तऽ सबसे अधिक रुपैआ हमर खर्चा भेलै किया ए, तऽ बड़का रुपैआ हम पर छियै खाली जाइ हाँ शुरू से जोड़ै छिचैत एलियै खर्चा हमरे अधिक पड़ि गेलै हाँ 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 बियाह केलकै कहलकै जे हमरा जे बंटवारा आधा कऽ कऽ दऽ हाँ। हम दऽ देलियै दऽ देलही आइ हम नवका घर के घर में देवतो पितर है का बुझली कि नहीं हाँ हाँ देवतो पितर है आइ कहलियै जे घरवास कऽ लै छी आइये घरवास होय वाला है आइ? साँझे पंडित जी एतै हाँ अरे तो हमरा कहाँ नाप दले हकारो एक बेर हाँ, पहुँचे साँझ में कहब अहाँके अच्छा चल छोड़ वो हकार सबको छोड़ हाँ बात आ से पंडित जी आबै वाला है पूजा पर देखियो देखियो कनि हमर जे दूरी निपल कैसे हाँ से तो- घर नीप का दूरी निपल के यहाँ पूजा पाठ के समय देख लियो आँख से देख लियो हाँ हाँ से आ तो ई सही। दुनू प्राणी कहाँ से नहीं कहाँ से हाँ मुर्गी के बच्चा मुर्गी दू के- कार्टून खरीद के लऽ एले हन मुर्गी के बच्चा हाँ इतने गो है, चुई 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 बाजि रहले हन अरे बा आ उ आके घर में धऽ देलकै बुझियौ तऽ देखो। ई पूजा पाठ हमर खराब होत कि नहि होत है। आब ताहि लए कहै छी तऽ कहै की हम अपना घर में जे मन है से हाँ करबै। सुनथिन हाँ, अब ये मुखिया सबके जी। कहानी हुनकर सुनि लेलखिन अब हमरो सुनथिन हाँ, जब कहू। बाँटल छै तब एने से हम अपन टैप लगा देबै कहै छै बाँटल भाई पड़ोसिया दाखिल ओ अपना में पूजा पाठ करथिन कुछो करथिन हम अपना में मुर्गा मुर्गी पालिए कुछो पालिए ओ सब मतलब छै ने हुनका हिस्सा से हमरा मतलब छै ने हमरा हिस्सा से हुनका मतलब छै देखियौ। आँय? लेकिन एगो बात हम हाँ, कहब कथी? घर लेकिन एहिमे एके ने गलती है। है कन फेर देखथिन गलती है अहाँके कथी हम ककरो चोरी कऽ लेलियै हन की? अगर अहाँ हमर बात सुनै लए चाहै छी या फैसला मानै लए चाहै छी तऽ हम कहिए तऽ फैसला ही कहियौ ने, कहियौ ने। बात मान ए, लिअ चुप तब रह। हिस्सा देने से देलखिन बोलै छै। आँय? देखी मुखिया जी बौआ बोलै देखी मुखिया जी कथी लए लबर एलै? लबर लबर तखन से लबर तोर नहि बहु बोलै। बाजि रहल हो एहि बात की? हमरा बाजै के मौके नहि देहो कन आ चुप रहू बाजू बाजू मुखिया जी बाजू देखियौ अहाँके इएह गलती है कन कथी आइ अहाँ नया घर बनेलू हाँ नया घर में लोग पहिले पहिले जो प्रवेश करे है कन तऽ लोग पूजा पाठ केलक बाद प्रवेश केलक तकर बाद चूल्हा फूकलक ओहि पर आँय आ पहिले नहि चूल्हा फूकै कन जब तक घरवास नहि भेल तब तक चूल्हा नहि फूके आइ अहाँ केना मुर्गी पोसै लए चाही चलि गेल सुनथिन हमरा मुखिया हमरा जी। ग्रुप में मिलल है मुर्गा पैसा दऽ के लेलियै है सुनथिन मुर्गा मुखिया जी हमरा पास हुनका पैसा छै तऽ अपन घरवास करै छै हमरा पास नहि छलै पैसा तऽ हम कहलियै कि जे मुर्गी के चूजा लऽ आबै छी वएह बढ़तै तऽ बेच कऽ आ पैसा हेतै रहए आगे तहिया उन्नति हम घरवास करब। है करबै आँय? बता भऽ गेल रुपैआ तहिए तै घर में रुपैआ बता भऽ गेल छछना भोट है छछना हल्ला करबे हम जइयौ जइयौ हम हैं हम हल्ला करै छी देखियौ मुखिया जी जा नहि तम सही देखियौ जे मुखिया जी। फैसला है जे ठीक से अहाँ कऽ दियौ फैसला के देखो फैसला तऽ ई नहि हुआ दै छै फैसला होय वाला नहि छौ तू अगर समझदार छै तऽ चल हम तोरा बतबै छौ जे बात बतेबौ हाँ। ओहि बात में सक्षम जाके छै केना की फुसरी छै लगै छै से कहू करियौ कहू हमरा देख देखो जहन हमर तू बात सलाह लै वाला छै तऽ एगो बात के कान खोल के सुन ले बुझि गेलै ओ ओहने भऽ गेलै तऽ ओकरा छोड़ि दीही बुझि गेलै आ तू यहाँ समझदार छै तऽ तू यहाँ अपन तोर अपना जते घर होकन ओते में तू फड़की लगा ले एगो हैं ओकरा ओनिये छोड़ दी तू अपन एने रह हाँ सो ठीके कहियो एगो बढ़िया एगो टाट घेर दिया तऽ नहि ओकरा घरके मुर्गी तोरा घरमे एतौ, नहि तोरा घरके कोइ जेतौ ओकरा घर। से तऽ मुखिया जी अहाँ ठीके कहै छी। ओकरा से ई हाथ बकरी कटै की छी तऽ अपने हाथ कटै है, तब ओ हाथ कटै छी तऽ अपने हाथ कटै है। उएह ने। ऐसे बढ़िया है कि बीच में देवाले खींच दै छियै ने, उधर के मुर्गी इधर एतै आ न हम उधर कहियो जायब। गर्मी चढ़ि गेल है ओकरा सबके, गर्मी छोड़ि दीही तू ओकरा। ओ मुर्गा पोसे चाहे सुगर पोसे, चाहे ओ अपना घर में पोखरे किया ने खुना ली, छोड़ दीही। बुझलियै मुखिया जी? ठीके कहै छथुन। ठीके कहै छथुन। बीच में देवाल घेर देबै तऽ ओकरा से कोनो मतलबे नहि रहतै। होतै मुखिया जी, ठीके कहलखिन। आ ई आपस में लड़ला से कोनो फैसला नहि होतै। उ चीज जेहन भऽ जेतै तेहन तूहो बनबे आँय? नहि। नहि मुखिया जी, अहाँ तऽ अहींके बात पर हम चलै छी, बुझलहुँ कि नहि बुझलहुँ? ठीक छौ, हमरा बात पर हाँ। चलै छै तऽ आने तक चलते रहि ओ जइहे। बहू के बात कर तऽ हमहूँ कऽ लेबै बहू के बात। नहीं रे। आँय? ना। हम अपना विचार से चलबै। हाँ, हाँ, हाँ। हाँ। चलू, चलै अहाँ छी, जहिना चलै करै छी। तहिना बात होत। आब हमरा जाइके आज्ञा दे। चलू, प्रणाम। ठीक छै, ठीक छै। होतै, जाउ, हमहूँ नीप लै छी ओकरा। देखलियै सब्सक्राइबर बाबू, आँय, कते बुधियारी से हम काम लेलियै रे। लड़े झगड़े से जे फैसला नहीं होइ है, जहाँ तक जे एक दोसरा में खतरा बढ़ि जाइ है, कपर फरौल भऽ जाइ है, बुझलियै कि नहि, हॉस्पिटलाइज साथ साथ भऽ जाइ है। ताहि दुआरे एहन काज भूलो के नहि करी। कोनो तरहके समस्या होइ भैयारीमे तऽ बैठ कऽ हल करू आ कोनो विचार से परिवारके बढ़ाबैके कोशिश करू।